एको रत्ती लाज शरम नहि छै मुँहमे बजैके लगाम नहि केहन केहन बात कहै छै हमरा कहि दे कोन सरिनिया पुतहु हमरा अङ्गना एलै की छियै नहि छियै गो बाबू सबसे अङ्गना के हिला देने छौ गो। माय। मंजूरी भी है ना हमरा। कथी भेलो गे? आ भेलो ने मन हलुक चलि गेलो ने तोहर दुश्मन, एको दिन मिलानी होइत रहै छौ तोरा, तहूँ कम नहि छी माय। तोरो ये बुझै छलियै जे छी ओहू से तू की ने की छी, एकटा 20 आ एकटा 25, बुझली ने? कथी गालुक भए गेलै हमरा रे, कथी गालुक भए गेलै? अखनी खाइत रहियै जे दुइयो फका मुड़ी ने लेलियै आ केहन केहन बात कहनी घसि कऽ कलकछी मारलकै, ओतऽ जे बेच देलकै। हेगे हेगे माय हेगे, बस कर गे, कतेक देह डाबी लोक के गे। हेगे, पर घर के बेटी छै, तोहर कोई नहि छियह। उ तऽ अपने एक भोर भागले से अखनी तक पता नहि चललै कतऽ छै नहि छै, आ तू कहै छी अखनी हमरा एना केलकै। हेगे, एकटा लोक झूठो बजै छै कनि सीमित लगा कऽ, तोहर मन छौ कखनी एकरा छोड़ि दे? आँय? नहि रे, अखनी एलै ना। कतऽ से एलो अखनी गे, कतऽ से एलो गे? केहन गेलै, एक भोर निकललै कतऽ रे नहि रे, अखनी एलै आ कहाँ कही करऽ लगलै। अंगना आयल छलौ अखनी गे? गे माय, एलो जे तऽ कुछो बजबो केलौ, कहबो केलको कुछो? एकर मतलब छै जे हमरा नहि चिन्हलकै, नहि तऽ आबिते आबिते सौँसे टोल डामा डिग्री उठा दैतियै जे हमर घरवला गेल रहए हमरा पकड़ै लए गुण्डाके लगा कऽ फल्लौँ बात व्यवस्था, लेकिन नहि चिन्हलकै। चिन्हतै केना कऽ? भेष खोलि कऽ राखि लेने रहियै तऽ चिन्हतै केना कऽ? चल, बढ़िआँ बात छै, आब मजा छै। के नहि चिन्हलको बौआ? रसगरेमे तू बजै छी, की भेलौ? माय गे, ई भोरे भागलो ने एहिठामसँ। भागलो? बे भागल रहे ने, बैग तेग सब छीन कऽ राखि देलियै हँ, तैयो भागि कऽ चलि गेलै। आ हमे जरनेटर पाछू पाछू जाइत हल्ला कतबो देलियै, ई नहि चिन्हलकै हमरा जे हमर घरवला हल्ला दैए। घुरि कऽ जाइ छियै, अपने मने कहै छी फेर अङ्गना एलै। हँ, खाइ छलियै हम। छै ने, ए मान सम्मान छै, कोनो चीजके प्रतिष्ठा छै। खाइ छलियै एकदम से एलौ कहाँ कही करऽ लगलो हमरा साथ, थारी मारलको, लात हाथ लए कऽ उड़ा देलको ऊपरेमे, रंग बिरंग के बात कहनी कहलकै। कानैत कानैत एलियै, ओहिठिना बैठ रहलियै, ओ गेलै घर। तैं कुछो नहि कहली? किछो नहि कहलियै हम। माय गे। हँ। एना नहि हेतौ गे। ई एकटा चीजके शंका करै छी। हम तऽ किछु मनमे कुछो उपकै छ? ई अपना मनसँ एना नहि करै छै, पहिले कहाँ एना करै छलै गे? कहाँ? हमरा बुझि पड़ै जकरा नैहरासँ सिखबै पढ़बै छै, ओकर मतिके भ्रष्ट करै छौ। तब हरदम बुझली? फोन लगल रहै छै रे। हर बखत ये सनसनाइते रहै छौ, रावण जकाँ सिंह सिंह करना फुरै छौ। से एकरा पूरा हथालम देने छै नैहरासँ, ओना नहि हेतौ माय। हमरा विचारसँ सब अपन सब गोड़ा मिलके, जेना हमही छियै तोही छी, तोरा पर कोनो बात हेतै तऽ हम तैयारी, हमरा पर कोनो बात हेतै तऽ तू, दुनू माय बेटा मिल कऽ एकरा एहन के पज करबै ने, साला बेबस कए देबै एकरा। सहिए कहै छी। नहि तऽ नहि तबे गुदानतौ। गुदानतौ। नहि गुदानतौ ने तऽ। नहि तऽ अङ्गनामे रहै छी, सबके हेफना जाइ छै, सबके एक चरण लगबै छै, नहि तोरा गुदानै छौ नहि हमरा गुदानै। अरे हमर बात छोड़ ने, हम तऽ घरवला छियै, हमर बात तऽ जानि कऽ एकोटा राखबे नहि करै छै, तऽ तू तऽ साउस छी, तोरो टा तऽ बात रखना चाही। तोरोसँ झगड़ा कए लै छौ। आब एकटा कहतै ने, 4टा कहि कऽ जखनी जे करऽ पड़ै, मारै पड़तै तऽ देबै गद गदा, जे करऽ पड़तै। तू मनके छोट नहि कर, बुझली छोट ने? नहि कर। दूटा बात कनि हरदम कहै छै, हम केना 4टा कहबै एना सँ, 2टा कहतै 4टा कहबै। सकबै ओकरा सँ? तहूँ लागि जो, हमहूँ लागि जाइ छी। ले, आब सएह हेबे करतै, या छोड़ै के नहि छै। रौ चन्नटरा। हँ। तू जे ई गप कहै छी नहि, ओकरा जानिए के नहि तोहर कहलकै मन। बात हम सब बुझै छी। वीरपुर वाली दए कहै छी बड़ नटीन छै। अरे ओ तऽ गाइयो सब महंग शुद्ध छै, खराब तऽ छौ तोहर दोस्त जड़बूत, की कहै छै, रम खेलना। कथी कहै छी गो? खबरदार, हमर दोस्त हमहूँ कलाकार छै, हमरो कनि लाखों में एक छै, एक ईमानदार, ओकरा से बढ़ि के ईमानदार गाम घर में नहि छै, 4 गाम में नहि छै। हमर दोस्त के तू कहै छै की? ओ कहियो नहि भए सकै छै हमर दोस्त। ओहिके नहि जे छै ने नटीन सात नटीन के एक नटीन छै ओकर घर वाली। हमे तऽ तोहर मंगनियो खटै दोस्त छियै। छियौ, तोरा संगे संगे अपनो रहै घरसँ छौ, कए कऽ खटै छियै। तोहर सब बात बुझैत मे कहि रहल छी जे हमर दोस्त बड़ी नीक छै, लाखों मे एक छै। लेकिन एकटा बात बुझी, ओ कनिया बहुरिया होइ छै एकटा पर घर बेटी, ओकरा जेहन के राखबिही, जेना के राखबिही तेना के रहतै। आँय कह तऽ, एक हाथ रोटी पकै छै रे, दुनू हाथ जड़ होइ छै तब जाके रोटी पकै छै। एगो एकटा काम कर तऽ। कही रे, की कहै छी? तू तऽ एकटा बूढ़ पुरान आदमी छै। हँ। तोहर बात के तऽ वैल्यू करतै ने कोइ? करतै ने, कहै छियै तऽ लोक करै छै ने रे। दोस्त के हमहूँ समझाय समझाय हारि गेलियै। लै तऽ मोबाइल तोहर एकटा फोन अपना करै से छियै समझतै तऽ मोबाइल। ओकरा अंगना समझा देबै तऽ शायद लागै छै ओ समझ। केहन बूढ़ लेल आदमी छी रे, ओकरा अंगना हम जबो, ए ओकरा अंगना के सब बताहे छै, हम मार खाय लए जाब, हम नहि जबो ओकरा अंगना। चल ने, तोहर बात बुझि जेतै उ। कहै छियौ हम नहि जेबो ओकरा हँ, एहिठाम। चलि एल, कहै छै तू अखन गोड़े हाथ धोइ छी आ चलि एली। जे कोइ एतै ओकरा नीक बात कहबै, नीक विचार सिखा देबै, आ जे कोइ एबे नहि करतै ओकरा लए हम कथी लए जेबै रे? भगवान छियै तऽ 6 महीना के पहुँच तोहा ओकर दोस्त छी, ताहि दुआरे हम कहलियौ जे ओकरा जाके कहै छै समझा पैसा बुझा नहि दही। लेकिन दोस्त तऽ एहन बात नहि भए सकै छै दोस्त के बुतैयो। व्यास छियै तो जसराम। लेकिन तू कहै छी गो ककरो बुते नहि होइ छै, लेकिन होनी जे छै ओ तऽ करे के ने रहतै रे। के गोड़ा कहै छै रामदेव? अखनी तऽ कनिये भेलौ, आब की की हेतौ, बवंडर हेतौ, विवाद हेतौ, जो ने तू देखिए जो सारा। तोरो हम जे छै ने आब पढ़ना पढ़ा देलियौ, आब तू ओ पढ़ना पढ़ैत रह आ सब अपनामे लड़ैत रह। हमर जे काम रहे हम केलिए, हमहूँ अपना काम करबै कि तोरा और पछाड़ी लगल रहबै? तूहू जो अपन भिड़ल रह, हमहूँ जाइ छियै अपन भिड़ल रहबै, जो जतऽ जेबै ततऽ। के करतै ई? ई हमरा भरोसे रहै छै, बुढ़िया मौगी भरोसे रहै छै काम राज करै लए, अङ्गना घर बोढ़ै लए। एको रत्ती लाजो नहि होइत रहै छै जे सएह साउस बाहरै छै, हमही ओकर पुतोहु छियै। की करबै, गलगड़ी छियै काम। देखी टाङ्गमे जेना कुष्ठी फुटि गेल छै, कुष्ठ रोग फुटि गेल छौ टाङ्गमे, आँखिमे मोतिया बिन धए लेने छौ, लकवा मारि देने छौ। आँय, बढ़ैके तऽ रोगे ने छौ, आ हम बाहरली तऽ ठेस कऽ लए गेली ओतऽ छीट कऽ। धछियाई हमरा गारि पड़ै छी, कनिका आबऽ दे तऽ तोहर हम इलाज करै छियौ। तोहर फेर मन चढ़ि गेलौ, तोहर मन उतारऽ पड़तै। केना कते ढिठगर छै, गलगैर ढिठगर, करनी न धरनी जे बोली केहन छै आ करनी केहन छौर छै। बाप रे बाप, गो गो नहि सकऽ दै छौ भरि अङ्गना के। ई पहलवान बनि गेल छौ आ नहि सकऽ दै छौ भरि अङ्गना लोकके। ई नहि तऽ एना छौड़ाके गुदानै छै, नहि हमरा गुदानै छै, एको बेर लोक नहि कहै छै, हेफना रहै छै हरदम। एकरा केना कऽ की करबै? मन तऽ आहुर मन छै झाड़ू झाड़ जकरा मारितियै पीठी फुला दैतियै। की करबै, सकबे नहि करै छियै एकरासँ, सरहिनियासँ हम। बाप रे बाप, कोनो बेजा कहै छै ढिठगर मौगी जे रहै छै बीचे ठिना, सएह पड़ि छै हमरा। की करबै हम? एहन जबदगर एहन ढिठगर मौगी अङ्गनामे बास लए लेने छै, केना कऽ रह सकबै अङ्गना घरमे? तू जो ओते बिना सत्ती के जे गारि पढ़ली, कथी सोच के तू हमरा गारि पढ़ली? तू कथी समझ के हमरा अंगना में रखने छी? आँय, आ तू कथी समझ के हम बाहर लिए तऽ तू फेंक देली, ठेस के चलि गेली? तू हमर मालकाइन छी? हम जान बुझ के ठेस लगलियो? आँय, आँखि में कोन बीमारी पकड़ने रहो, नहि देखैत रही? तोरा आँख में कथी रतौनी धऽ लेने रह? तार काट के नहि कह सकै छले, बाहर के बीच ठिना गोलिया देने रही से। तोरे भाय बाप के आँखि में रतौनी पकड़ रहतो, अनहर जाली पकड़ रहतो, हमरा केहन पकड़तै? कुल खूट के पकड़ाना छौ ने तऽ खानदान के पकड़ लेने छौ, तोरो सूझै नहि छौ, बीमारी देने छौ आँखि में। हमरा बाप भए के कथी लगतौ? तोरा तोरा खानदान के हेतौ। देखी मुँह कते चलै देखलियो छै। देखलियो, तोरा बहुत दिन से देख रहल छी, तू समरे वाला नहि छै। चल निकल, निकल अंगना से निकल। ए, ओते बसा गर्दी नहि छै जे अहाँ हमरा अंगना से निकालि देबै, बुझलियै कि नहि? निकल अंगना से। भाग के नहि आयल छियै, बियाह कऽ के लेने छियै, छाती में छिपाटी गाड़ि के रहब। बियाह के देखी के छाती पर ए जते समय दही न रे। निकल। ए, दही न खा। जल्दी हाथ नहि लगाउ, नहि तऽ बुरा भऽ जायत, चमकाइ देलियै। चाहैत रहे नहीं घर में नहीं रहबै। हाँ, हम नहीं रह चाहै छी। जो न निकल। हमर बात सुनू। ए, बसा गर्दी होइ छै, अपने मन हमरा घर से निकालि देबै। तलाक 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 चाहिए हमरा, तब एहि घर से निकलबै। ताबत तक ककरो मुंह में दांत नहीं जनमल छै जे एहि घर से हमरा निकालि के फेंक देतै। चुप, तलाक तलाक तोरा दे दिया, चल निकल। तलाक तलाक नहीं भरतो तू, जल्दी निकल जल्दी। अरे उ कथी कहै छौ? दे ने दही, चलि जेतै। कथी लए बैठने छी ओकरा, राखने छी अङ्गनामे रोकि कऽ? दही ने तुरंत। ए, चल निकल, निकल तू निकल। डर लग में ए, देखी गई। ए, कथी लए मारै छी? कतनो घीच देबो अखनी। तोरा कने घीच देबो अखनी। चिन्है ए, छी हमरा? रोक, ए, कट कट। देखी गई। मार। मारल नहीं छ मुंह ताकत रहै छी मुंह ले मार का कहना चल मार त मारी तो तू ले मार त ले मार अरे दही ना फटका रे नहीं नहीं सरनिया के नहीं राखबे रे दही त दैते रे या ना की करे या ना पकड़ ना दही ना ना दिया भाग दही ना रे, दही ना भाग दिया पीछे में मैं के मार दिया मारी दा मारी तो मैं चलो चलो मारी दा कह दियो पर फूटा मार दबा हमरा से नहीं ले निकाल जल्दी सब सुरखी में कहै छियौ हम नहि जेबै ओकरा एहिठिना तऽ तोर आओर के बात नहि बुझै छी या ना बोलो से हम ओहिठिना लुल्लू बानर बनै लए जा कोनो लुलु बानर न तोरा सबके जते छोड़ देलु ओते कमजोर समझै छी ए राना गोर तोरी पकड़ ने रह ने देखी पहिले ए छोड़ दे दा ए राना रहू ने निकाल ना रे निकाल ना खा निकाल रे पर फूटा बदर खसुआ टूटी वाला एक हंडी का भात घर में खेल की ए पकड़ में एगो तो केस उखड़ल है देखी केस उखड़ल है अरे छोड़ ना देखी कते जोर से पकड़ छोड़ ली छोड़ दे भाग ना मार दो तो खून क्या दो तो मुंह फाड़